तोरा जे कहै छियौ जे एहि ढेरीमे से घीच घीच कऽ लऽ जो जरना सबटा चूल्ही लग कऽ राखि दही तऽ जब तक हम नहि अबै छियौ तब तक तू कोनो काम नहि करै छी ने हमरा से डर है करे हमरा डर लागत रहे एतऽ बाघ हरिण छै आँय? सब जरनाके वएह समयमे कहलियौ बाबूके टोनि टोनि दै लए टोनि देलखिन आ बोझा बान्हि कऽ देखै छियै एतऽसँ ओतऽ तक सबके राखि देलियै कहलियै पहिले करची मरची जारि लै छियै तकर बाद अथी करबै बरसातके दिन छै आब एहि सबके जारि जुरि कऽ हटा देबही ने कहाँ गेलियै गोर लगै छै भौजी खुश रहू कहली कि हम जाइ छियै परदेश परदेश हँ 5000 रुपया दितियै कनि जा ई एकाएक अहाँके प्लान केना बनि गेल परदेश जाइके देखै छियै कते दिनसँ बैसल छियै घर पर ना घर पर बैस के की करबै कमेबै खटेबै नहि तऽ फेर केना घर परिवार चलतै कर ओ तऽ बुझलियै कमे तऽ पड़बे करतै हँ तऽ पहिले ने कहितियै रहए आँय जे हम बाहर परदेश जेबै हमरा पाइ दिअ पाइ घरमे धयल रहै छै कखनो लोक ओरियाएल रहै छै पाइ केना नहि धयल रहतै आँय जा कहियो ने अहाँके दैके मन नहि है बात के घुमाबू फिराबू नहि चुपचाप हमरा पैसा दिया ट्रेन के लेट भऽ टाइम भऽ गेलै कर देखै छियै 5 बजे गाड़ी छै किया जबरदस्ती अहाँ बतियाइ छी यौ आँय पाइ कथी कौशल्या अथी कऽ कऽ रखने रहै छै तोला कराही अहीं तऽ जिंदगी भर कमा कमा के देली रुपैआ तऽ कथी के ले रुपैआ कौशल्या तर में रखै छियै बैंक बैलेंस करै छियै अहाँ आँय? कमा कऽ देलियै तऽ घर फेर नून तेल चलै छै खेती बाड़ी नून तेल चलै छै तऽ नून तेल के खाय हमर बहु बाल बच्चा है हमरा बियाह भेल जे बहु बाल बच्चा छै जे खाय छै नून तेल अहाँके बाल बच्चा नहि हमरा छै ने बाल बच्चा हमर हमर परिवार चलै हम कुछो नहि जानै छी हमरा पैसा दिया किराया भाड़ा ले एको गो रुपया नहि है उधर जेबै कर राशन पानी लेबै कर से चाही बुझलियै हमरा माथा नहि खाओ बुझलियै हम कतऽ से दी रुपया हमरा जतऽ से होतै ततऽ से दियौ। जहर खाइ लए। पाइ कमा के तऽ देबे करे तोरे हाथ के ने देबे आ तू दऽ देबे किराया तऽ की हो जेतौ चुप, चुप, मामा नहि बन मामा नहि बन तू दऽ देबै किराया कतऽ से दिएगे कतऽ से दिए रखने छी की जतऽ से दै छलो कमा के जतऽ ततऽ से से दै छै कमा के दै छै तऽ कमाइ बेरमे तऽ लोक एते रुपैआ आबै छै हाथ लागे नहि बाटे उड़ि जाइ छै से पते नहि रहै छै आँय तऽ देबे किराया तब ने जेतौ ठीक है ने कहै अरे की कहै छी जल्दी कहू ने लेट भऽ रहल है यौ हमरा हाथमे नहि यऽ बौआ भैया से पुछियौ नहीं है अहाँके हाथ में रुपया ना ना। तऽ ठीक है देखियौ घर में केहन तांड मचा दै जा छियै जा है मचा दै जाओ छियै, घर में तांड एना किया कथी बजै बुझाइ छियै? अहाँ सबके? देख देख बाप रे बाप हेते गो बात के हेते गो बनैने रहै छै फुसरी से भकन्नरी कइने रहै छै घरमे तो लबर लबर नहि बाजल कर बुझली कमा कऽ दै छै कमा कऽ दै छै तऽ हम कतऽ से ओकरा भाड़ा किराया देबै अपन लऽ कऽ जैतै आ कमा कऽ दै छै तऽ घरमे रहै नहि छै आँय आबै छै अखन 2 महीना से जे बैठ कऽ टांग पसारि कऽ खेलकै हन से बापके कमायल खेलकै इएह लोकके कमायल खेलकै बुझी तऽ फेर केना जेतै एते दूर केना जेतै जेना जेतै तेना जेतै आ जाइगा घरमे लबर सब कुछ अथी की नहि कर बने हां झगड़ा जरना लऽ कऽ हम देखै छी देखी देखै छी घरमे आगि जे लगबै खा दै छै एकरा घरमे कथी बुझे सब कुछ कमा कमा के जिंदगी भर देलियै घरमे आँय एकरा सबके नहि कुछो कहै छै तऽ जे मन हइ से कऽ लेतै जे मन हइ से कऽ लेतै सबके सबके फोड़ि फाड़ि देबै सबके फोड़ि फाड़ि देबै सब उल्टा घरमे तांडा मचा देबै तांडा मचा देबै घरमे कथी बुझै सबके फेंक फाकि देबै ई बुझै है कि अपने आपके बड़का हम अथी छी अथी 30 मार खा सबके फेंक फाकि देबै सबके फेंक फाकि देबै कोनो चीज नहि रहा देबै ले ले आप घर के देख कहाँ ले गेलै ले घर के तमाशा देख या जा जा देख तमाशा रे मगला घर के तमाशा देख रे ई की कऽ रहल छी रे रे साला रे ये पगला गेली हन तू पगला के हम सनक गेलिए हम सनक गेलिए घर में देखो सनक देखो गेलिए सब के बाप फेंक रे देबै बाप रे की भेलौ रे दैबा रे दैबा देखो ले आ। देख लो तांडव मचा देबै रे। तांडव रे आग लगा उठला तू जिंदगी भर कमा कमा के देलिए कथी? आइ जे हम बाहर जाले परदेश कहली जाले तऽ रुपया मांगता हमरा रुपया नहि खल्ला ढुकि गेलै खल्ला ढुकि गेलै कथी तोरा मंगलही रुपैआ नहि देलियै तऽ तू एना कथी हम मंगलही रे रुपया मांगले तोरा बहू से तऽ रुपया हमरा नहि देलक कथी के रुपया देतौ कथी के रुपया देतौ कमा के रहै छी घर में रे कमा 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 के के कथी छी। भेलै रुपया कथी छै कतऽ जाइ हैं हाय आँय? अहाँ जे कमा कऽ दै छियै रुपैआ तऽ कथी घरमे खर्चा नहि होइ छै आ एक सए बेर कऽ कहूँ कथी घर में खर्चा होइ छै हमर बाल बच्चा खाइ छै हमर बियाह भेल छै हमरा बहू अहाँके छै रोकने छी कऽ लिअ बियाह आँय लऽ आबू बहूके ओकरो खियाम पियाम जे नहि हमरा चाही हमरा बंटवारा चाही आब हम रे नहि रहब। जते दिन कुमार हमरा में बंटवारा खुएलियै चाही, से खुएलियै फाड़ि देबै, फाड़ि आब देबै जे कभी हमरा खुआ दे पिया दे हमरा बुझे पानी मुआ लगतौ हमरा नहि खिबे के यहाँ नहि ककरो खाए के हमरा बंटवारा चाही बस आर कुछो नहीं बंटवारा हाँ देख लो। हमरा नहीं कुछो चाही बंटवारा हम कह दिया हाँ बंटवारा चाही कहलिए कथी के रे बहु भेल देखी की हो बहु बहुत भेल भेल तैसे की तैयो हमरा बंटवारा चाही नहीं तो घर में आग लगा दे माचिस कहाँ है? देख देख माचिस कहाँ है बाप रो बाप सरवा के घर में लगा आग लगा अच्छा लगतै देखी आग लगा लगा दे दिमाग ठिकाना पर लगा दिमाग दिमाग तोरा ठिकाना पर लगा दे दिमाग दिमाग हम ठिकाना लगा खून हम लगा देख लिया देख लिया लाश हम गिरा दे भूल भूल देबै के बाल भाई हमरा कोई तू लाश गुए रे जते इज्जत कर छै तोरा सब तते सर तोरा जरूर कोई कान फुकल के हन सर कथी के अधिकार तू कथी के अधिकार मांगै कथी के अधिकार? बाप के संपत्ति छै, ओहिमे आधा के हिस्सा छै। दूगो बेटा छै, दुनू के बियाह बराबर पहिले छै। करबी तकर बाद। बियाह नहि करबै, बियाह करे इहे में हेतै, हमर सब कुछ होतै। हम आबै छियै ओकरा बजने, समिति के बजने आबै छियै हम। तऽ जो ना, जकरा मन तकरा तू बजा के ला। बाप रे तक बाप। कोई कमाइते कमाइते जा मरे, दियौ। कोई खाइते खाइते मरे। जे दियौ, खाइते ओकर खाइते दिन मरे। कटि जैतै आ हमरा सबके दिन नहि कटतै, कटि जेतै। जाओ जाओ, जकरा बजा के निकाल। हाँ, बजा के हाँ, लाबै छी। जाओ, आ जाओ। तब दूध के दूध हम हाँ, पानि के पानि। बजा। हाँ, जो ना, जो ना। जाइ छै बने, छोड़बै ना, एक एकटा ईंट ईंट कोरा कोरा के हम सब हाँ, सबटा के गोरा बजा के ला, गोरा। सबके लाबै छी आदमी के बजा। कोरा ईंटा के कोरा घर के बना छी। के धैने छथिन से ईंट ईंट छोड़बै छथिन। देखियौ, सबटा कप के फोड़ि देलकै, देखै छियै? अहाँ देखियौ। आँय, अहाँ सबटा देखियौ। सामान के निकाल के घर से बाहर फेंक देलकै। एको रति लाज भेलै जे बड़ भाई पर केना हाथ उठबै छी? आँय, केना अहाँके मारै लए दौड़ल? अखन तऽ अहाँके जान लऽ लीते रहे। जान लऽ तऽ तू दऽ देती पैसा तऽ अखन ने बवाल कर। बाप रे। लोन लोन, एकरा तऽ तेहन मारि मारबै जे बस पराने छोड़ा देबै हमरा। परियो पाइ दे, परियो पाइ दे। पाइ दऽ दही, पाइ दऽ दही। पाइ धल छै गे घरमे? पाइ धल छै? पाइ दिअ। कक्का के पैछ ले आबो सीधे हम, कक्का के पैछ। ओ बीडीओ साहब के साथ मीटिंग है, मैं पहुंचने वाली हूँ, बस हो गया, टिन्नी टोला गली में है। क्या करे, अभी तक गांव में इतना परेशानी चल रहा है मुखिया जी, उधर उससे झगड़ा, उससे बंटवारा, उससे सुनू इतना ना, सुनू ना, परेशान। अहें के घर जाइ छली। रुकिए मुखिया जी, एक मिनट हॉल पर रहिए, रुकिए। क्या बोले? कनि अहाँ हमरा फैसला कऽ दिअ, अहाँ सब पंचायत के प्रतिनिधि छियै ना। आँय, हमरा घर में देखै छियै केना केना करै है, कन हमरा बंटवारा कन कऽ दिअ हमरा घर पर चलि कऽ। कितना परेशान। अभी हम मीटिंग में जा रहे हैं, जरूरी काम है ना। मीटिंग बाद में करब, पहले जनता के सुनियो तकर बाद मीटिंग करब। पहले चलो, हमरा फैसला कऽ दिअ। बाबू, अभी मुखिया जी लाइने पर हैं। कोई बात नहीं, मुखिया जी के कहियो आवेला नहीं, मुखिया जी बिजी है तऽ अहाँ चलू, चलू अखन। बोला, कखन? मुखिया जी, हाँ, वही जो मेरे पंचायत का नहीं है मंगल जी, हाँ, तो वही कह रहा है, उसका भैयारी में अभी चल रहा है, पता नहीं क्या नहीं क्या झगड़ा हो गया। बोला जो मेरे चलिए फैसला कर दीजिए। तो मीटिंग में हम कैसे आएंगे? कोई आपत्ति नहीं होगा? नहीं, आना जरूर बोल रहा है, आना जरूरी है। बोलिए ना, बाद में शाम में आएंगे हम। अच्छा ठीक है, देखिए कैसे क्या होगा तो मेरा हाजिरी लगा दीजिएगा, हम शाम में आपसे समझ लेंगे। ठीक है, थोड़ा ये मेरा मेहरबानी है। ठीक है, ओके, बाय। चलू चलू, आइ हमरा फैसला कऽ दिअ। अच्छा चलिए चलिए। बुझलिए? चलिए। हमर भाई भौज हमरा गर्दन काटे पर लागल है अखन। कैसा कैसा आदमी सब है। क्यों, आप भाई के आपके आप छोटा है ना? हाँ। एक बात तो हमर बर्दाश्त- शादी बियाह नहीं भेल, हम कुमार बार छी, बाहर परदेश कमाइ छी, बुझलिए? जते रुपया कमा कमा के पठबै छी तऽ भाई भौजाई के दै छी। अभी तक शादी नहीं हुआ है? नहि, आ ओकरा एकटा बेटी है, एकरा खूब कमा कमा के अपन रुपया तहियाबे है, बेटी के नाम से फिक्स करे है, आ हम जे पैसा कौड़ी कोनो मांगे छी तऽ हमरा नहीं दे है। दे दो हमरा जे फैसला कऽ जब दिअ। वोट मांगने गए थे तो हम तो ऐसा बात देख रहे थे, आपको भाभी को कितना अच्छे बोली बानी सब ए देखते थे। वो देखे में बातें बजते है, भीतर से बहुत अथी है, खराब है, घुनी तर घुनी है, दिल में मैल है जे अच्छा, कारी है चलिए, उसे कारी के साथ ये उसका दिल में लालमुनिया मैल है, अच्छे से फैसला चलिए कर फैसला देंगे। कर। अब जब शर्मा के मरबन चाय डंटा छूतर पर की देह हाथ के जाय लाल कऽ देबै हम। नहि छै जरूरी मारि खाइ के। बड़का भाई पर हाथ उठावे तैयार भऽ गेल। आँय? धकेलक तऽ कहाँ से कहाँ चलि गेल? कहाँ भेल हाथ उठबै के? उतार, ओहि समय तऽ आदमी के मारियो बैठतै का, मारियो देतै दुनिया मार से। खाइ के तोरा चले होता, मार तऽ नहि। गई। देखै छी, देखै छी, देखै छी। कथी कटल छै? बोल। हाँ। आँय? अच्छा, ई थुतना के तोड़ बसी दे हम। हरदम पर चट्टी भऽ गेल पर। काका के पैसे लाकी। नहि, ओहिना आबै छै, ओहिना आबै छै। लबर सूट आ लबर सलवार कऽ ओहिना आबै छै, माथामे तेल आ ओ छोट है तऽ रहतै सवा हाथ के, सवा हाथ रहतै। आँय, छोट कखनो बर के तर में रहै है। आ देख, सबटा सामान के निकाल के अंगना फेंक देलकै हन। एको गो तें नहि उठा कऽ धरै के छै। तें दुआरे सामान एको सब गो नहि उठेबै, रह दियौ। आओ हमरा फैसला कऽ दिअ। ऐसा लिअ, ऐसा जो कुर्सी दै छी कीजिएगा अहाँके। पंचायत में, ई ठीक काम है? पंचायत में घर में हम आगि लगा देबै, टांडा मचा देबै, कथी बुझै? लगा दौ ने। आँय, सबटा बुढ़वा गाँव बुझा बैठू अहाँ, फैसला करू हमरा, बैसू। मुखिया जी। फैसला करू। हाँ, मुखिया जी बाबू नहि छै, इधर आइए। समिति जी है। देख लियौ समिति बाबू जे रहब, सामान सब देख लियौ, अपना आँखि से देख लियौ। वो तो हम देख रहे हैं, मेरा सबटा निकाल के हमर जे भाई भाई मंगला एगो बात घर से निकाल के अहाँ फेंक कहू। देलकै बाहरा। घरमे जे रुपैआ लोक कमाइ छै तऽ हरदम रुपैआ रखले रहै छै कि खर्चो होइ छै? नहीं, खर्चा तो होता है, और जब कहीं पर कोनो ऐसा समय मुसीबत होता है तो पैसा तो व्यवस्था करना ही पड़ता अहाँ- है। नहि नहि, अहाँ कहू, हमर घरवाला घरे रहै छै, ई बाहर परदेश जाइ छै, आइ तीन 2-3 महीनासँ घरे छै, तऽ ई कमा कऽ 2-3 महीना पहिले जे हमरा देलकै तऽ घरमे खर्चा भेलै कि नहि भेलै? आ अखन एका एक ई हमरा कहै छै हम बाहर परदेश जायब, हमरा 5,000 रुपैआ चाही, हम चोरी जाइए करै लए? आब ओते रामायण कहानी हम नहि जानै छियै, हमरा बंटवारा कऽ दिअ बस। सुनिए। ने हम तोहर लेब, ने ओ धोके लेना, ने माँ धोके हाँ, देना। तऽ सीधे हमरा करू। बंटवारा चाही। कथी के खा दियौ? बंटवारा कथी के चाही? पहिले बियाह कर तकर बाद बंटवारा। बियाह कथी सब हेतै। जब हमरा बाँटैके भाई, बात- सुनिए सुनिए, सब शांत रहिए। अखनी दुनू घर हमर अधिकार में है। लऽ ना दुनू घर। जो वो कमा के कान देता तऽ तोड़ि है देब हम, आप लोग गर्दन का- तोड़ि देब आप हम। लोग का पैसा रहता, रस्सी गिराइए। गर्दन हम तोड़ि देब, रस्सी गिराउ। ए, हमरा से के बंटवारा गर्दन तर ऐ, अच्छा ना, आवाज आवाज मेरे सामने में मत कीजिए। बोले जब ये कमा करके ये बंदा दे रहा था, जब आपको पैसा नहीं बीचे- बीचे होता है पकड़ो रस्सी बीचे बीचे। बांट दीजिए इसको, बस आपको पैसा नहीं इसको देना पड़ेगा, अपना कमाया चाहे तऽ किराया बाँटि भाड़ा लौ के ना, लिए। बाँटि लौ ना, ओकरा पर हम जियल छी। एक तो खुद लीजिए, आप रस्सी लोग गिराइए। जो है सो ऐसा है। रस्सी गिराओ। ठीक है, सामान बटे। सब बंटवारा करू। बटे दी चुपचाप। बंटवारा करू। आइ नहीं कर ओकरा आधा अधिकार दी ही के ही का। हाँ, बस ले। बाँटि घर पर रसिया दे। बाँटि। अपना घर रहते वो इस समझ पे उठाइए उठाइए, इस पर बैठ रखिए, बैठ ले। उठाइए। आ रस्सी खसा कर चट्टे टाटो लगा ली है। तार के तो हम मिस्त्री भिड़ा के हम सिमटी बालू से देवाल जोड़ेबै। टाटो लगा ली है। चल। ए, सुनिए आवाज नहीं। अपना दिसन जा, ओइ ओइ साइड जा। ओइ साइड जो। अच्छा ओइ साइड जो, ओइ साइड। ओइ जा जा। ओइ पार से ओइ पार नहीं आबे के चाही, रास्ता ओनी से एनी से अरे रास्ता। हम ओइ कता न रहबै। नहीं नहीं ओइ कता तू रहबही। ना ओइ ओइ कता कोठी नहीं रहबही। ओइ गहूम बताइए। कोठी में गहूम भरल है कता। गहूम के बंटवारा होते, निकल उधर। सुनिए। निकल, बुझा। क्या गो है आपको कुर्सी क्या गो आइ, है? छोड़ि दियौ, ओहि कोठी कुर्सी में एकेटा है, एकरा गहूम तोड़ि के दू फाक कऽ देबै, आधा आधा भऽ जेतै। ओहो। बस भऽ गेलै। आ छिट्टा आइ, दूगो कितना है? कुर्सी छै, एगो कुर्सी हेतै दलानी पर रखल। तो चलिए एगो एगो पहिले कुर्सी बंटवारा हो गया। करू, जल्दी जल्दी करू, जल्दी करू। देखिए ये झोरा जो है, आइ हमर सारी चिल्लाउ एने। ए आइ समिति बाबू उचित फैसला करबै। हाँ। ई नहीं कि मुंह दऽ के मुंह वापस भई यहाँ। झोराए बाबू, ये ललमुनिया जो है दो फैसला नहीं करता है, ये जो है सो एक फैसला नहीं दो फैसला जो है सब बराबरी करता है अपना। दूध के दूध आ पानी के पानी, बराबर हिस्सा बराबर कर दियो बस। हमरा आज इतना हम सबको फैसला किया है, लोटा कोई नहीं दूगो कहेगा। है, एगो लोटा इधर दीजिए। हमर तो चलिए। नुआ लऽ कऽ कतऽ देल ओकरा तो बहु इसको नहि दिखै। लीजिए मंगला बाबू का। हाँ। आ लोटा है सब कर ई मटिया तेल रखेला ई गेल एकरा। तेल रखेला गेल। एकरा या पता चलते बैठल बैठल जे सियाब दुनू खाइ छलै, हम कमा कमा के भेजै छलियै, सियाब पता चलते, सियाब एकरा पता चलते। ये क्या चीज है? देखियौ ने की छै। रे ओहिमे अथी है के रहरी के दालि। तो चलिए ये आ आधा आधा। समिति जी, छिट्टा ओनही घुसका देलियै, झोरा ओनही दऽ देलियै, पानि पिए वाला डोल ओनही दऽ देलियै, गेलन ओ तेल ओनही दऽ देलियै। सुनो। आ मरुआ अथी गहूम के ऐ पगली, देखिए डोल एगो इधर है एगो उधर है। हाँ। कहाँ इधर डोल है? ये हुआ आ एक पानी का डोल ये हुआ। अरे उधर थर्मस है ना। ये है ना, तो पानी तो किसी में डोल एक गो है ना। दऽ दियौ ओकरे, हमरे बाल्टी दियौ, बाल्टी दियौ, लाउ। नहीं हम बाल्टी- लै छी बाल्टी, नहीं बाल्टी- मर्दा बाल्टी- नहीं ले, हम थर्मस रह दे ओकरे। हम ये बाल्टी थर्मस कीमती है के। रहत है जमाना। अच्छा ये लोहिया कितना है बताइए? एकेटा है। हाँ, लोहिया है, एने रह दियौ। इसका भी तोड़ना पड़ेगा। हाँ एकरो तोड़ि देबै, ओकरो राखू। छिट्टा क्या ठो है? एकेटा एकरो तोड़े पड़तै, आधा इसको आधा भी करे तोड़ना पड़ेगा। हाँ, राखू साइड में। ई तऽ और अलग छै कि जेना एक तरफा पंचायती करे ले है ना समिति। अच्छा ये झाइल कितना है? एकेटा है। इसका भी तोड़ना पड़ेगा। हाँ सबके दू दूटा कऽ देबै बस। देखिए हमरा कोनो लेना देना नहीं। चश्मा उतार के ना बंटवारा कैल कर, ओकरा दिसन देखो त केते कुड़िया लगलै। आय रतौनी जे तोरा धैने त यानी सब खरिया ई गिलास ई ई बाढ़नी लोटा एकर पंचायती के करतै, के करतै एकर पंचायती? अरे औरत ज्यादा बकबक मत कीजिए। ज्यादा बकबक। अपना एनी जो अपना एनी, हमरा एनी नहीं रह। ऐ। रसीदा बंटवारा भऽ गेल, गिर गेल हमरा धरो। नहीं तऽ झाँटि देबौ। हमरा नहीं, तोरा झाड़ि देबौ, हमरा नहीं अभी तो। झाँटि देबौ। से के दुनू के सेब के दुनू के सीधा हम कऽ देबौ। हे देखो। कऽ देबौ दुनू के सीधा। या तो रस्सी साइड, रस्सी साइड पर या तब तोरा देखा दै छौ। नहीं हम फूल के कपार फोड़ि देबौ तऽ हमरो नाम नहीं। तू हमरा से देखो ये क्या मुंह में की छौ रे? ये फोटो बनाना ही पड़ेगा। छोड़ा देबौ। है ला फटा, ला फटा, दुनू सेब ला फटा। फटा फटा माने के जा जा जा। वीडियो बनबै छै, वीडियो बनबै लेली हँ। पंचायती कहै छै वीडियो बने, फिल्म तमाशा भरल रे, फिल्म तमाशा भरल रे। ये पागल सब है। क्या करै छी? ए झोरा बाबू आप शांत रहिए, पहले पहले शांत रहिए, खाना हाँ, फैसला कर ये वीडियो बना लिया। जब मेरे बात आप दोनों नहीं समझ रहे हैं, दोनों भाई अलग ताने हैं, आए? आपके घर वाली ऐसे रहे, मेरे बात नहीं, हम बोले जो दोनों का आधा आधा समान कर देते हैं, जो सज्जा एक समान है उसको तोड़ करके अलग अलग कर देंगे, दो टाक कर टूटै देंगे। वाला रहतै से नहि टूटतै। अरे, नहीं बात ई जे- मानेगा। हाँ, ई जे तीन गो थरिया रहै तऽ एगो थरिया नहि देतै, दूगो थरिया नहि देतै। हाँ। दूगो नहीं जाएगा, एगो एगो के भी थरिया तोड़ेंगे। हुआ आ एगो गिलास हुआ। हाँ। अखनी अकेले ना खेतै। सुनिए, वो कहाँ है आ अखनी? जब झगड़ा कीजिएगा दोनों तब ये वीडियो बना करके तो हम मुखिया जी को देंगे, और मुखिया जो है थाना पर देगा, अपने थाना आएगा, अपने दुइये डंडा के लगेगा, अपने फैसला हो जाएगा। ओ क्या करेंगे तो? यानी घर के जाए यहाँ थर घाटी मुखिया जी के देखैतियै। क्या करेंगे जब हमारे बात आप समिति को बात नहीं, कौन है ललमुनिया इतना समिति सबको फैसला किए है, लेकिन आप लोग नहीं समझते। भऽ गेलै बंटवारा, फैसला भऽ गेलै ना? फैसला हो गया है, हम जा रहे हैं। कहाँ जा रहे हैं? फिर सारा कुछ तो बंटवारा हो गया, एगो चीज मेन बात बाकी है। आप कौन सी बचला रे? मेन चीज ये आप है कौन जो सी बचला? यहाँ से लेकर के आप दबाल खींच लिए, इधर आप अरे उ देवाल नहीं, देवाल तो हम घिचबे करबे, अखने हम सिमटी बालू वाला के फोन कर आप छै। फिर मेन मुद्दा तो अभी बाकी है। रे कोन बात बाकी हो? कोन बात रे? तोरा बहु में बंटवारा। हाय हाय तोरा बहु में, हां। जा जा जा, ई कोन बात भेलो? ई कोन बात केना ने भेलै? सझिया में बियाह भेल छलै तोहर ना? सझिया। बाबू जिंदे रहे तबिये बियाह भेल रहे, त बाबू के पैसा खर्चा भेल छलै, तैमे हमरा आधा के अधिकार चाही बहु में। सुनिए, आज सामान में बंटवारा होता है, पैसा में होता है, राशन में होता है, जमीन में होता है, मकान में होता है, लेकिन आज तक एक बीवी में थोड़े बंटवारा होता तो है। वही तो हम चाहते हैं कि हमको बहु में बंटवारा चाहिए, आधा हमरा चाहिए बहु। नहीं जा, बहु में आधा नहीं। नहीं नहीं, आधा हमरा चाहिए बहु। चल नहीं जा मंगला। ए हम बहु के बिना हम अकेले नहीं रह सुने हाँ, सुने, तो हमहू नहीं रहबै। बहु में बंटवारा नहीं। नहीं नहीं, दाल नहीं हट देबी त टांग हम ल लेबो। अभी त टांग ल लेबो, आधा हम लेबो, लेकिन शांत रहिए, शांत टांग हम रहिए, लेबो। हम आपको बांट बांट देते हैं, बांट देते हैं घरवाली को। ठीक है ठीक है, जैसे मेन मुद्दा केना छोड़ देबो? सझिया में बियाह भेल छलै, केना छोड़ देबै हम? सझिया में भेल। हां, सझिया आधा अधिकार छी हम, आय आधा लेबै हम। बीबी में आपको उसको बहू में आधा चाहिए ना? हाँ, आधा चाहिए। बस शांत रहिए, 2 मिनट शांत रहिए, आपको हम आधा बांट के उसमें भी दे देंगे। बाप रे बाप, बुझा आय बहु में आधा लीला तैयार है का? मुखिया जी, ये तो समस्या पूरा बहुत गाना गंभीर हो वाला। गया है, हाँ? बहुत जटिल हो गया है। वो जो मंगला है ना ढोराई बाबू, हाँ, उसी दोनों भाई का इतना झगड़ा हो गया, सारे सामान हम बांट दिए, जगह जमीन भी बांट दिए। हाँ, अब एगो उसका ढोराई बाबू का हाँ घर वाली है, तो मंगला कहता है जो उसमें हमको आधा। क्या क्या बोले आप? हाँ, वो बोल रहा है जो आधा हमको देने के लिए, तो क्या करें इसका? अच्छा, बहुत अच्छा आप सेंस लगाए। ठीक है, जो आप कहे जैसे कहें वैसे ही हम बुद्धि करेंगे। ठीक है। अरे बहु में बंटवारा दो। ए ल के रहबो। नहीं देबो। चीर के बीचे बीचे चीर देबो बहु के, ल लेबो आधा। नहीं दे। ल लेबो आधा आधा। शांत रहिए, आपको आधा चाहिए ना? हाँ। आप नहीं दीजिएगा ना? कथी? आप अपना बहू को तो नहीं ना दीजिएगा आधा? ओ आपको तो। हम बहु किया देबै? अच्छा, हम ठीक है। बहु पर किया देबै? ठीक है, आय? आप नहीं दीजिएगा। नहीं कते देबै तो जबरदस्ती हम खींच के लेबै, जबरदस्ती खींच के लेबै। चल चल, हे हम बहु के जान उखड़ जा। उखड़ जेतौ, उखड़ जेतौ। उखड़ जाएगा, पहले सुनिए ना। रे हमरा बहु के डेज उखड़ त भरि पैना केना धरतै? इसका नाम क्या हुआ? ए सैंती देवी। सनिचरी देवी। हाँ। तो इसको जो है सो बस 2 दिन के लेल हम अपने पास ले जाते हैं, आप अपने और पास- मुखिया जी फैसला करके और बस वापस कर देगा, क्योंकि वैसा है तो मेरा मुखिया जी का बहू मर गया है ना, तो ऐसा ऐसा केस तो खोजते रहता है, इसीलिए हाँ, चलिए हाँ, मेरे मुखिया जी जाओ, के ल जा, पास। ल जा, जा, हे मुखिया, ल जा। हे समिति जी, ला। हमरा बहु के वापस करू ये। ल ल ल साला। ल ल आय ले ला ने, हमरा भोग देला ने अपने भोगला ने, हमरा भोग देला ने अपने भोगला, ल ले ना। ए हमर बहु के उठा के ले के मुखिया के दिए। हाँ, बढ़िया है रहता ओते। आब नीक भेलै, आब नीक भेलै, सब कुछ के बंटवारा भऽ गेलै, बहुओ के बंटवारा भऽ गेलै। जा सरवा नीक नहीं होतौ रे। हाँ हाँ, तोरा बड़ नीक होता। रे नीक नहीं तोरा होतौ। हमरा रे। किया नहीं नीक होतै? हमरा किया नहीं नीक होतै? ए आब चले धुआं परदेश। ए तोरा घुना थी धरतौ रे। तोरे तोरा लफड़ा लफड़ा धरता, धरतौ तोरे रे। टुनकी धरता, तोरा हैजा धरता, मलेरिया धरता कर तोरे धरता, टीबी बीमारी है। जाइ छै अब, टाटा बाय बाय। ऐसे एम्हर नहीं आबे के चाहिए, अगर एम्हर तऽ टांग हाथ तोरा हम तोड़ि देबो हम दुनू के। रे नीक नहीं होतौ तोरा भाई के हिस्सा में। चुप ना बाबू। आ टांग अरे लही रे बगे बौ। चुप रहो ना। गदा गदा गे गे, तू मैं के बिना केना करबी गे? सब गलती तोरा भेल। कहाँ दुन मुखिया जी के पास में गेले हन तोहर में? मुखिया जी के पास में नहीं जाए ने, मुखिया की करते, कहाँ करते, जे कोनो ठो ठेकाना नहीं है के, कोनो ठो ठेकाना नहीं। लोए है मुखिया लंग से, ठीक ना? हम बहू के बिना नहीं रह गे गे, अपना बहू के बिना नहीं रह गे गे बेटी, गे बेटी। दर्शक बंधु, देखलिए अपने सब, हम्म? देखलिए हमर भाई कते बड़का दुश्मन निकललै। आय रे, आधा आधी तऽ बंटवारा केबे कलकै जर जमीन के, बर्तन बासन सबके। आय आ बउआ में कहलकै आधा आधी हम करबा, बुझक तऽ बहू में कहीं आधा आधी भेलै हँ? आय अहाँ सब कहियो जुगे में भूरना है। आ से देखियौ, ओहि खातिर दुनू माय में ओहि खातिर दुनू भाई में लड़ाइ फँसि गेलै। आ ओ समिति बाबू जे रहै फैसला करै लए, से मुखिया जी खातिर जे उठा कऽ लऽ गेलै हमरा बहूके, बुझलियै? आय